छोड़ो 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 आइ एकरा मारै छै आइ छोड़ो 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 आइ आइ ई किया बजै छियै? एकरा एके मारि मारू, एके मारि मारू। पूरा शरीर चचरी चचरी बहुत घटिया काम केलक हन, बहुत घटिया काम। घटिया काज केलकै तऽ फैसला होतै ना। माफी लायक नहि यऽ। समाज कथी लए बैठल है? बाबू अइले हमरा के माफ नहि करू। हमरा बेटी के साथ जुलुम कऽ देलकै। एकरा छोड़ दे। पीटे जाउ, एके मारू। ई पूरा शरीर के चथरा चथरा उड़ा दियौ। ई जुलुम केलकै हन। बाबू बचाबो अरे, समाज बाबू के बचाबो फैसला कहि देबै। बाबू बचाबो बाबू बचाबो तऽ फैसला करू। अखनी के बात हाथ नहि उठे के चाही, बुझलियौ? एतऽ समाज बैठल है फैसला करै लए। नहि नहि ढोरा बाबू बहुत बड़ गलती काम केलक हन। हम गेल छलहुँ खेत देखे लए, ओहि लड़की के बचिया के साथ जबरदस्ती पटका पटकी करै छलै, बुझलियै ने? बहुत कुकरम गलत आब केलक हन। ओकर समाज बाबू, हम बेटी के जलावन ला भेजलिए तऽ गाछ वृक्ष जलावन ला, तऽ ई कलमुहा, ई लेहंगरा एते बड़ा जुलुम करते हमरा बेटी के साथ। ई माफी के लायक नहीं है। वएह दुआरे पकड़ के ले आबै। समाजे में सब हेतै, समाज में हेतै, सब समाज में। वहाँ जे अथी नहि दियौ, बहुत बात। फैसला समाज में। समाज फैसला कर लेखा। ए मसाजी बैठ। नहीं नहीं, पहिले एकरा बाप के साथ एक रति नहीं भेलै। गांव के बचिया करे में एहन एहन कुकरम करे में गांव के बचिया से माफी लायक नहीं छै ई, बुझलियै? माफी लायक नहीं। अहाँ सब फैसला करू, अहाँ सब फैसला करू। किया बैसलै है? फैसला हेतै। समाज बकरे छी तऽ फैसला करू, नहीं तऽ एकरा खून कऽ देबै आइ। ए बैसलै, बैस बैस। करू फैसला। गरीब के बेटी के बेटी इज्जत नहीं छै। जेते बड़ा जे छै से जुलुम केलकै, एना करते तऽ कते के जे छै से बेटी जिंदगी से खेल करै छै। बचिया के बैठू। कहाँ छलो तू? आय, कहाँ गेल छलो? हम जरना तोड़े लए गेल छलियै। जरना तोड़े लए गेल छलो? हँ, गाछी में गेल छलियै जरना तोड़े लेल। ओतऽ बड़ी आबि कऽ हमरा संगे जोर जबरदस्ती करे लगलै। वएह गाछी में ई लड़का रहै? हँ, गाछिए में चले। देखियौ समाज भाई, देखियौ कते बड़का ई बात छै। आय, एकर अपना में विचार करू। गाछी दंड वृक्षी में जुर्माना जाय। हेतै। बेटी दान दंड जुर्माना नहि, पहिले एकर बाप के बोलाओ। कहाँ घर छै, कहाँ एकर नंबर लिअ। एकर मोबाइल नंबर लिअ, मोबाइल के। एकर बाबू के बोलाओ, एकर बाबुओ के बान्हि के मारबै। बनाउ एकरा बाप। बहिन ए आय, बाप के मोबाइल नंबर बज, बाज ना, मोबाइल नंबर बाज ना जल्दी। बाबू आय, बोल ना जल्दी, बोल ना, बाप के मोबाइल नंबर बोल ना। कोना ने बोलत यौ समाज? आय, रुकू ना, आय। ए, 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 एना नहि करियौ। समाज ई समाज के समाज पर में छै तऽ आब नहि किछु कहियौ एखन। नंबर बाज, आइ नंबर बाज। बाबू के मोबाइल नंबर कते हौ? 99 99 88 88 65 65 72 72 98। ठीक। तो हेलो, के बाजै छी यौ? अरे, हम ढोरहापुर से बाजि रहल छी, ढोरवा। हँ, बाजू, की बात? अपने जे ढोरहापुर जे तुरंत गाड़ी धऽ के पहुँच जाओ। अरे, की बात भेल, बताउ ना। देखियौ, एतऽ पंचायत बैठल छै, अपने से किछु बात करबाक छै, अपने आबि जाउ। अरे, तऽ पंचायत बैसल हेतै, ओहिमे हम की करब यौ? यौ सरकार, अहाँ एबै तकर बाद ने कोनो बातचीत होतै। अरे, बात की भेल से बताउ ना अहाँ। अहाँ पहिले ढोरापुर आबू, एतऽ सभा लागल छै, सब बात अहाँके कहल जायत। अरे, कोन बात हमरा कहल जेतै यौ? हम की केलहुँ अहाँके? कुछ केलहुँ अहाँके? यौ सरकार, अहाँके बचवा धरायल हन। बचवा? हाँ। अरे, की केलक हमर बचवा से? अहाँ पहिले जाउ, तकर बाद डिटेल में बताब। अखनी हम ई सब बात फोन पर नहि कहि सकै छी। ठीक छै, ठीक छै, हम आबि रहल छी तऽ। जल्दी आउ। हँ, आबि रहल छी। रे टटीवा तोरा नी कोने हेतौ रे बजर कसुआ। ओकर पिताजी आबि रहलै। नहि माय बहिन रौ रे। शांति बना के राखू। यौ सरपंच बाबू, यौ यौ, कते गो घटना हमरा साथ भऽ गेलै यौ। अच्छा, चुप। हुनका लड़का के बाबू आबि रहल हन, भऽ जेतै। साहब। कते शर्मिंदगी के बात है। बहुत। आँय? अरे एना में जे है बेटी टाटी बन बात केना जेतै? केना घास जेतै? भूसा केना करतै? जरना काठी ला केना जेतै? आँय? रे, ई अन्याय ने होइ छै। देखू, हमरा सब आदमी के जे है पर विचार करे के छै, बुझलियै कि नहि बुझलियै? हाँ, एकदम विचार दिनो करू। दिनो जे है एहन एहन घटना बहुत भऽ रहलै है। बहुत ताहि पर अन्याय अपने छै। समाज सबके विचार करऽ पड़तै। करबै। बुझलहुँ कि नहि? चुप चुप दा। विचार चुप। करियौ। आइ समाज के आगू में हम लेलिए हन, आइ फैसला नहीं करथिन तो हम अपने आप जे छै से एहि बात के जे छै से हम लेबै, हम खुद जे छै से फैसला कर देबै। नहीं ओकरा जाकर घर द्वार में हम आगि लगा देबै, सबके ओही में झोंकि देबै। नहीं आइ समाज बाबू सब नहीं फैसला करथिन तऽ आइ हम अपने आप एक्शन ओ तऽ कहियो जे सब समय पर फैसला। बेचारा मसो भाई पहुंच गेलै, हाँ, नहीं तऽ आइ सब बेचारी के फैसला बचिया के हेतै। संगे कोन हादसा भऽ गेल रहितै? आँय? सब फैसला एहन हेतै। एहन दरिंदा एहि समाज में पलि रहल हन, एहि पर निचोड़ फैसला लियौ। ए, आइ बुझलियै कि नहि हमरे बुझलियै? है, तोरे है, ओकरे है, ककरो पर भऽ कऽ सकै छै। जब तक विचार नहीं करबै, बुझबै केकरो परिवार सुरक्षित नहीं रहत। बुझलहुँ कि बेटी नहि? पर अन्याय करतै। हाँ, ए, एहि पर एहन एहन ठोस पापी कदम के तऽ लिअ। काटि देतै, मारि देतै, खून कऽ देतै। एहन एहन दरिंदा एकरा के जुर्माना समाज करो। के देह पर देखियौ जुर्माना तऽ। करू। हाँ, कोन बात भेल? कोन बात भेल? हमर बेटा की केल? अरे तोरी के, हमरा बेटा के एहि तरह के मारने छी अहाँ? रे टटीबा, रे तोरा बेटे के मारलियो हम, तोरा तऽ हड्डी तोरा हड्डी तोड़ देबो। ए, चुप। की बुझै छियै? की बुझै छियै? अहाँ बुझै छियै हमर गाँव है तऽ कुछ देखी कहबै? तऽ हमरा बेटी के हाल, देखी तऽ चुना पूरा जी। कपड़ा के चर्री अहाँ चर्री तान में नहीं आबियौ, पूरा बुझलहुँ कि नहि? तऽ सभा लागल छै पंचायत लाज बैसल नहि है। होइ छौ। हाँ। आँय? अरे की केलक कहू? आँय, तऽ की तू पंचायत के बात पे ही की आँय, अथी की करबै? भेलै यौ? आँय, की भेलै? पंचायत बाजू बाजू ना। ना। बाजू ना। पंचायत मार, पंचायत के मानो पड़तो, 22 एतऽ बैस, बैस, पंचायत कर, पंचायत कर, फैसला तान में कर। नहीं आबियौ। बेटा छियै, बेटा चोर चमार छिनार बेटा जन्मेलह आ तू बेटा बेटा कर। अरे कते एहन बड़का बात कऽ देलक हमर बेटा? रे कलंक। कोन एहन बड़का बात केलक? तरह के बांधने छी अहाँ सब? आँय, अब मारलू एते मार किया मारले यौ? एते चिंता ए, चुप। ए, भाई, अखनी खोले के कोशिश नहीं करू। आँय, किया ने खोलबै? जब तक फैसला नहीं होते। एते जे चिचियाल तऽ के बान्हि देब, उएह रस्सा लगा के बान्हि देब आवारा बटुआ। हाँ। रे चिंता न कर, हम आबि गेल छियौ, आबि गेल छियौ, गुस्सा चिंता न करिए कर। एकरा बाप के। हमरा बचावा बाबू, देखियौ तऽ। हमरा ए, खोलै छै, ओ। ए, खोलै छै। कानून में हाथ नहीं लगाओ अभी। बैठो, बैठाओ एकरा। अभी समाज के अंदर में है सब। की भेलै यौ? की भेलै? बात बताउ। अखनी समाज के अंदर में है। पंचायत बैसै छौ, पंचायत के तू नहि मान के खोलै लए गेलै। अरे की भेलै से बात बताउ ना अहाँ सब। हाँ, वएह के फैसला करबौ जाय। शांत रहो अभी, शांत रहो। जुर्माना हेतौ बेटा के आ जुर्माना भरऽ पड़तौ। अहाँ के बेटा एहन घिनौना हरकत करे वाला, एहन दरिंदा के अहाँ अपना हाथ में रखने छी कि दोसरा बाप बेटी के इज्जत लूट लेतै? केहन कर केलकौ? की केलकै? रे टुनकी बा, अपना बेटा के खून पोछै छी, लेकिन हमरा बेटी के ई अरे मासूम बचिया के बच्चा दशा देखी तरे। सौंसे खून नहीं देख खून रे, तोरा भेल छै। शर्म नहि होइ छौ रे? आइ देह पर एक रति ए, बचिया के कपड़ा नहि दशा छै, देख। पुर्जा पुर्जा कदल को हम तुमको तोहर शर्म नहीं बेटा होता है? टटीबा। अरे कोन एहन बड़का बात कऽ देलकै? आँय, अरे की भऽ गेलै? ए, चुप रहो, चुप रहो। अहाँ के लेल नॉर्मल बात है? नॉर्मल बात हैं? अरे नॉर्मल बात बचिया नहि के भेलै। बलात्कार करे के कोशिश करे छलै ई अरे किया नहि? गाछी में। अरे ई नॉर्मल बात नहि भेलै यौ। आँय, नॉर्मल बात नहि भेलै। आँय, नॉर्मल बात अरे समाज में आइ काल्हि तऽ होइते है कनी बात। नॉर्मल हमर बात बेटा केलकै तऽ कोन जुर्म केलकै यौ? सुनियौ समाज बाबू, सुनियौ। अहाँ के लेल नॉर्मल बात भऽ गेलै आ यहाँ के बचिया संगे एहन बात होल हो रहितै तऽ यहाँ पर की बीतै? तब नॉर्मल बात समझती अहाँ? एकर जुर्माना हम सब भरबौ आ तोरा दिअ पड़तौ, जुर्माना लगतौ जुर्माना। ओहि बचिया के हालत देखतौ, देखतौ ओकर हालत। बात केहन बोलै छै, जेहने बाप तेहने एकरा बेटा। शर्म नहि होइ छौ रे? आ एहन नॉर्मल बात बात होइ छै छै, तऽ की नॉर्मल हेतै? बात। समाज में होइते रहै छै। शर्म नहि छौ? रे हर बदर खसुआ टटीबा, समाज में होइ छै तऽ तोरे सन सन बेटा के कुत्ता छौ। एने गंदगी वाला लड़का जे छै सबके ते माय बहिन के बहु बेटी के जे खराब करै छै जिंदगी। एकर फैसला करो। यौ, हम पूरा तऽ एहि कहै पर छी- एक्शन लियौ हम समान तऽ भाई। कहै छी हमरा पहिले एकरो पीटे दिअ दो, तबे नहीं फैसला नहीं दे। अब फैसला पहिले करे दू ले दू डंटा ओकरो मारबै मारबै, नहि। फैसला दे कर। नहीं नहीं, मारबै नहि। फैसला फैसला। समाज बाबू बचाउ। छोड़ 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 टटीबा के हम छोड़बै? अरे लड़ाई झगड़ा नहीं करू। छोड़ दी। कहै छै जे की हेतै, समाज में होइते शांत रहै छै। रहो अहाँ, शांत। शांत भऽ जाउ। समझ गेलियै। तू शांत अहाँ सब मार बात समझ गेलियै। अहाँ मार खा ले लोग के बेटा के बचबै लए एलहुँ। बेटा के बचबै लए एलियै समाज तऽ बाबू। चुपचाप समाज के बात सुनियौ आ जे समाज पंच में फैसला करत ओ जुर्माना अहाँ भर के अपन मानऽ बेटा के पड़त लऽ अहाँके। ठीक है, जे अहाँ बुझि सब गेलियै? कहबै, बैस उएह बात मानबै तू समाज बैस ने। बाबू। बैस बेटे लग बैस। रे की सुनि रहल छियै? आँय, किया कुकरम करै छले तू? ठीक केलकौ तोरा, ठीक केलकौ तोरा, तऽ मारि नहि देलकौ। चल, उचित केलकौ तोरा, तऽ मारि देबक चाही ई सब। ताराकांत बाबू। अहाँ सब की कहै चाहै छी? की अहाँ सब दंड दै लए चाहै छी? कहू। कहलहुँ कि सारा समस्या के देखैत जे है एकेटा फैसला निकलि रहलै हन, बुझलियै? हाँ। बाजो। सब नहि बात तऽ हम अपने- बजबो, हम सब बात बजबो तऽ एकर अपने की के सामने दशा में- करबै से। हाँ हाँ, सब बात तऽ स्पष्ट अहाँके सामने हाँ। भइए टा गेलै। एहि समाज के बात भेल छ बौआ जे तोरा 1 लाख के जुर्माना भेलो। 1 लाख के? 1 लाख। समाज बाबू, एते एहि रुपया समाज कतऽ से के एतै? बीच में तोरा एहिठाम गिन के देबऽ पड़तौ। यौ समाज बेटा बाबू, के खोलबो। ई कोन फैसला करै छियै? जाय केकरो बेटी के जिंदगी खराब कऽ देलकै आ तब ओकरा 1 लाख रुपया लऽ कऽ छोड़ि देबै? हमर बेटी के ई करोड़ों के जिंदगी छियै, करोड़ों के इज्जत छै। ठीके कहै छथुन। ई इज्जत मिलतै? हाँ। 1 लाख रुपया नहि होइके सही चाही। छै। मानब। 1 लाख रुपया नहि, बुझलियै? एकर सजा जे है 5 लाख रुपया दे दियौ, बुझलहुँ नहि कि नहि? समाज बाबू, ये नहि, नहि। अहाँ सब नहि, बिना पकड़ै छी। एहि के खातिर अहाँके घर घरारी बेचऽ पड़तै तऽ बेच दियौ, लेकिन अहाँके दंड दिए पर 5 लाख रुपया। यौ सरपंच बाबू, हाँ। अहाँ कहै छियै 5 लाख रुपया दै ला, लेकिन हमरा बेटी से बियाह के करतै एहन दुर्दशा देख कऽ? हमर बेटी के तऽ जिंदगी खराब भऽ गेलै। यौ सरपंच बाबू, एहि पर तऽ सोचू कि केहन रुपैआ पर जाइ छियै। विचार यौ? भऽ रहल है, विचार भऽ रहल है। शादी अहाँ अपने हेतै, सब सहयोग- विचार भऽ रहल छै। एकरा तुरंत फेर शादी हमसब करा देबै, ओहि लए चिंता नहि करी। इएह समाज में हाँ। सब कोई मिलके शादी 5 लाख रुपया अखनी के अखनी प्रेजेंट करू हाँ। आ नहीं तऽ घरारी लिखू हमरा सबके समाज के नाम से। एकरा रहै समाज बाबू, अखन कतऽ से हम देब? लड़की के नाम से लिखू अभी घरारी। कतऽ से देब हम? आय घरारी लिख के दही नहि, बचिया के नाम पर लिखऽ पड़तौ। कागज पर ला रे। हाँ। कागज ला, इसे लिखाओ। लाउ कागज पर। ठुनकर की जा, ठुनकर की जा तू। एकरा छोड़बै नहि। तू ठुनकर की जा। तऽ दोसर ठमा फेर एकर बेटा ई चोरबा करल। देखलियै? केहन कुकरम कला सब देखलियै? केहन तार मेले से। अरे वाह। आय घेरारी दाव पर ले गेलो घेरारी। एहने लोग काम करे है कान? लोग नीक काम करे है कान? आय गुनाह कैसे जब नाम केबे होए केलक एकर लोकके अहाँके समाजमे? बेटा तऽ सजा भेटबे करतै, बुझलहुँ कि नहि? हम सब समाज छूटे वाला नहि छियै। समाज बाबू, अहाँ सब जे कहै मान छियै नहि से करे हेतौ। ला तैयार छी। 5 लाख भऽ गेलौ जुर्माना तोरा, 5 लाख लगतौ। हाँ। एक रत्ती 4 आना पाइ नहि छूटल जेतौ। अरे हमर बेटा कुकुम केलकै हन तऽ दैये पड़तै, ई भोगना तऽ भोगिए पड़तै। हाँ तऽ ला। यौ समाज कागज ला, लिखा एकरा। किया 5 बार लाख बार अहाँ सब पैसा लऽ जाइ छियै? हमरा बेटी साथे बियाह के करतै? कनिया भऽ जेतै बियाह। कहियो ई हमरा बेटी के जिंदगी खराब केलकै। बियाह हेतै। तऽ एकरे से कहियो हमरा बेटी के बियाह करै ला, एकरे कहियो। अच्छा हेतै बाद में, पहिले 5 लाख रुपया हमरा हाथ में वो अपने दिअ। फैसला नहि लियौ, समाज अपन दिमाग से काम दिमाग से करतै। अहाँ सब कहाँ लऽ रहल छियै पैसा? हाँ, हम यहाँ ले लिए ने, 5 लाख ले लिए। एकरा शादी सब करेबै, काल्हि शादी एकर हेतै आ नहि कहब तऽ आइए दिन सबटा आइए गप शादी सुनै भऽ छी जेतै। भऽ जेतै, अवश्य हेतै, किया नहि हेतै? इज्जत आ चुनालाल जी, मान मर्यादा सबटा मेटा देला रे। केहन कुकरम बेटा पैदा केलू हम से नहि चाहे सोच तू। एहन हमर बेटा नहि लायकी करत तो तोरा हम सोयरिये में मारि देतियो, नून चटा के सोयरिये में। चुनालाल, अब इहे तोरा दुआरे टाइम तोरा नहीं पढ़ेलियो लगाबो, लिखेलियो आय। टाइम नहीं लगाबो, हम सब जेबै। आब दोसरो जगह पंचायत छै, तऽ जल्दी में तू पाइ जमा कर। हाँ, जल्दी हमरा सबके यहाँ से। समाज बाबू, अखन कतऽ से एतै आय? अखन एकाएक कहै छियै, कहाँ से एतै अभी? कहाँ से एतै? ए, कोन की बा तू एते बात पहिले सोचली रहे जे हमर बेटा एते बड़ा घटना करतै? तखन नहि रहो तोरा इज्जत आ मान आ पैसा। अखन तू पैसा देखै छी, दौलत देखै छी, इज्जत देखै छी। अखनी के अखनी प्रेजेंट करू, अखनी के अखनी। जा जा जा, पाइ लाबऽ, नहि मानबऽ। आइ के लेल मोहलत नहि दियल जायत, देल जायत। मोहलत तोहलत किछु नहि ठीक हेतै। है समाज बाबू, जे अहाँ सबके इच्छा, हँ, जा, जे पाइ अहाँ लाबऽ। सब कहि सकै छी अखन। तू जा, पहिले पाइ लेने आबऽ, 5 लाख सब करे रुपैआ ला हम एतऽ तैयार समाज छी के बीच समाज में बाबू, तू जमा सब कर। करे ला तैयार छी। जब हमर बेटा नालायकी कल गेलै तऽ अब हम की करिए समाज बाबू? आर के हम प्यार पकड़े छी समाज बाबू, हमरा 2 दिन का मोहलत दिया समाज बाबू, 2 दिन का, 2 दिन का समय दिया, हम अच्छा पूरा रुपया चुका सुन, देब तोरा समाज 2 बाबू। दिन के मोहलत जे देल जाइ छौ समाजसँ, बुझलिही ने? 2 दिन में तू पैसा जमा कऽ कऽ जेना भऽ सकौ तेना तू समाजमे एहिठाम आनि कऽ पाइ फेर ठीक दऽ है दिहनि। समाज बाबू। आब दिहनि ढोराय बाबू। की मसो भाई? हाँ हाँ, ठीक है। सही फैसला छै? सही है। आगे ठीक है। सही भेलै? ठीक है, ठीक है, 2 दिन के मोहलत अहाँके देल गेल। जाओ। ठीक है समाज बाबू, लेकिन ठीक है। 2 दिन के बाद तेसरा दिन आ जाए, प्रेजेंट हो जाके चाहिए पैसा, 5 लाख ठीक है रुपया। समाज बाबू, 2 दिन का दे दिया। हाँ, 2 दिन के देलियऽ, लेकिन ओहि लड़की से तू जे तोरा पैर पकड़ के ओकरा से क्षमा मांगऽ पड़तौ। हाँ, अखनी अखनी। ठीक है समाज में समाज। बच्चा के लड़की बियाह के। उठा बैठी करवावे के चाही जे बेटी, हम नहीं, बेटा नहीं गलती केलको, हम केलियो हैया, पैर पकड़ै छियो, ठीक है। मांग ओकरा से भीख, जो मांग। देख बेटी, बेटा के तरफ से हम अपने माफी मांग रहल छियो, जे हमर बेटा गलती केलको तू हमरा माफ कर दे, माफ कर दे बेटी। समाज बाबू, शांत इसी रहो, से लिया। शांत रहो। भऽ गेल फैसला, आब भऽ गेलै, आब भऽ ए, गेलै। लड़का के उठाओ। आइंदे समाज है सब। लड़का के उठाओ। आइंदे चुनालाल एहि तरह करतौ बेटा तऽ फांसी पर चढ़ायल जेतौ समाज सँ। जे अहाँ सब समाज। खोल दही, बोलो। खोल दही। अरे इएह नहि तऽ भऽ गेलौ, मोबाइल फोन कऽ देलकौ, पकड़ो। पकड़ा जेबै थानामे देखी। खोलो, हे, उठ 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 का कान पकड़ के। कान पकड़ के उठ बैठ कर, खा जल्दी। ए, कहाँ जा? नहि देबै, जा नहि देबै। उठ बैठ कर। पहिले बाह 11 बेर तू कान पकड़ कऽ उठबै। तू बैठ, तू ठाढ़ रह, तू ठाढ़ रह। आ ओकरो गोर छुआओ। एकरो गोर छुएबै, ओनाहिते छोड़ि देबै? ई बड़ा खतरनाक काज केलक हँ। चल गोर छुआ। इज्जत के बड़। चल, एकर पैर पकड़ कऽ माफी मांग। कि बहिन, हमरा से गलती भऽ गेलो। माफी मांग एकर। बहन, गलती भऽ गेल, अब नहीं होते गलती कहियो। आ पैर पकड़ने गलती है माथ न- हमर बेटी थूक फेंकतै, थूक सब समाज के सामने में चटाई। बात भऽ गेल, बात आब भऽ गेल, भऽ बात के गेलै, आगाँ नहि आब बढ़बियौ। आगाँ नहि बढ़बियौ। हाँ। चल एम्हर, पकड़ पैर हुनका माता राम के, पकड़। तू सबसँ ने माफी लेबै रे? ठीक छै समाज बाबू सब, अहाँ कहै छियै तऽ हम मानि गेलियै, लेकिन समाजे बसै छै और समाजे सजे उजरै छै, तऽ जे कहलियै से मानि लेलहुँ। 2 दिन के मोहलत तोरा देल गेलौ है। ठीक है समाज अगर बाबू। 2 दिन से 1 मिनट आगा बढ़लो तऽ ओहि पर फेर समाज कार्रवाई आपातकालीन करतौ। आबि जेतौ तोरा ऊपर। ठीक है समाज छोड़ बाबू। छोड़ बात, जाओ जाओ, लऽ जाओ। जो, आ आब एकरा लऽ जो। समझाओ बुझाओ, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? लऽ जो। चल, तू पहले घर पर आए, चल। अहूँ जाओ अपन बचिया के लऽ कऽ। हाँ, जो, जाय जाओ। बहुत बहुत धन्यवाद। जाय जाओ, जाओ। अहाँ हमरा बेटी के बचेलहुँ, नहि तऽ नहि जानि आइ कते बड़ा जे छै से घटना भऽ जेतै रहए हमरा बेटी के जिंदगी साथ। देखलियै सब्सक्राइबर बाबू, कते बड़का घटना भऽ गेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि अपने अपने बाल बच्चा पर ध्यान राखू आ सचेत रहू कि दोबारा एहन तरहके घटना अहाँके परिवारमे नहि हुए।